Hitler Diwana. एखन देख रहल छी हिटलर दीवाना के मैथिली कॉमेडी। बा गई ने हमर बाप के फुट्टा हमरा शादी करि देलक झरका मुझरका से रतुगा से। हमरा ओकरा नीक नहि लगै छलै ओ ससुरारिमे, हम भागिके चलि एलियै। आब कतऽ जेबै? हमर हिटलरवा दीवाना कतेक अच्छा रहै। ओ कहैत रहै कि हम रखबौ तोरा, हम खाना नहि बनबै लए देबौ, अपनेसँ बनाके देबौ, रानी बनाके रखबौ। से हमरा ओकरासँ शादी नहि करा देलक हमर बाप कोरि फुट्टा लखबावला मै चौदा मै ढिर्रा। आब कन्ने जेबै नहि जेबै, जङ्गलमे हरा जेबै कि की? देखै छियै, हमरा दुल्हावला मोबाइल लए कऽ चलि एलियै हन। आब फोन कनि करि कऽ देखै छियै कतऽ छै नहि छै हिटलर दीवाना। नम्बर तऽ ई हमरा यादे छै, लगाबै छियै कनि फोन। लगतै तब ने फोन आब हमरा दीवानाके। हँ, लागि गेलै, आब उठेतै तब ने। हेलो, कतऽ छी रौ? गे, हम तऽ गाँव चलि एलियै हन। गाँव चलि एली? रातिए एलियो हन गाँव। हम या ने हम भागि के चलि एलियो अपना ससुरारिसँ। ससुरारिसँ? कोन ससुरारि गे? हँ, तोरा नहि पता छौ? हमर बियाह भए गेलै, एके दिनमे शादी सेट भए गेलै हमर। कतऽ बियाह भेलो गे? तोरा खातिर तऽ हम पंजाब कमबऽ गेल छलियै। कहलियै छी अबरी कमा के एबै तऽ अथी हौसली किनबै, आइ गलामे हार कीन लेबै, झुमका कीन लेबै, ठेसा कीन लेबै, बिछिया किनबै। आइ देखियौ, हम सब कुछ हम बैगमे लए कऽ एलियै हन तोरा खातिर, हम बियाह करैके लेल। आ तू केना बियाह कए लेलही? बुझी तऽ हमर बाप एते खच्चर छौ ने, बाप ढीरा, हमरा शादी करि देलकौ दतुगा मर्दाबा से। हमरा नहि नीक लगै छौ। आबै छियौ, हम रस्तामे। कतऽ छी जान गई? हम भेजा बादमे छियौ, आ न, हम अकेले छियौ, नहि तऽ हरा हमहूँ रोड सड़क छोड़ि दै छियौ, हम मकइए गाड़ि पर जाकऽ हमहूँ दौड़ के आबि रहल छियौ। हँ, जल्दी आ। खेते खेत बाधे बाधे आ, हम आबि रहल छियौ। हँ, जल्दी आ, नहि तऽ हम मरि जेबौ। हम बुझी हम काने आर लगबो रस्तेमे। नहि नहि, मरी नहि। तोरा से पहिले तऽ हमही मरि जेबौ। हम खाद ताद खा कऽ मरि जेबौ, एहन बात नहि बोल। हम बिजलीमे सटि कऽ मरि जेबौ। तऽ जल्दी आ, नहि तऽ हम मरि जेबौ। हमरा नहि बढ़िआँ लागै छै। नहि नहि, मरी नहि। अखन दू चारि गो धियो पुताके पैदा करै छै, अखन नहि मरी बाबा। हमर वंशे खतम भए जेतै कि दोसर जगह हमहूँ तोरे जकाँ बियाह नहि करबै। नहि, हमरा नहि नीक लागै छै। हम आबै छियौ बस। हम तऽ तू आ ने, ओकर बाद मरी। हमहूँ आबि रहल छियौ, टेंशन नहि ले। आ ठीक छै, फोन रख, हम आबि रहल छियौ। ठीक छै, राखै छी। वाह, हमर जान, हमर जान, आब केना हेतै? हम मकइ खेतमे बैठल छै, कतऽ बैठल छै? कहलकै हम भेजाके चाँपमे छियै। आब ओहि गाँवमे मकइ छै कि नहि छै? आब की हमरा बुझाइ छै, गाछ गाममे बड़का बड़का कलम छै। कतऽ छौ? हाँ भैया हो। तू एतऽ की करै छी रे? हम मकइ ओगरे, मम्मी पापा भेजलकै, कहलकै मकइ ओगरे ला। कतऽ छौ? मकइ ओगरे ला? हाँ। जो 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 जो, सुगर छै बड़का बड़का हरिण। कतऽ? ए मकइ में नहीं जाओ तू। चला, तू गांव पर चला। पहले का लेबे करला बाहर से आइए जाय अरे भाग न, धिया पुता छी तू, मार तो सुगर बड़का बड़का छै। जो हम कहिए साँझ में ते जो। अब मम्मी पापा बोलते हमरा तो। कहियो भैया सुगर खता रहे छै मकइ में, बड़का बड़का सुगर छै। आ का लेबे करला, थाकल मारल छै। अरे हम नहीं थाकल छियै रे, एते सुगर के हम रोज खंगारे छियै। का लेबे करला बाहर से, थाकल मारल छै। जो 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 तू चल ना घर पर, हमरा किछु मकइ वगैरह छै। जो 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 जो, तोरा तो नहीं हेतौ। जो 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 जो, भाग जो, भाग जो, भाग जो। मकइ कल के वगैरह त मारते अंगना देबे त। एकोटा भोर से तोरा एको घड़ी सुकर पकड़ेलो हन? से त ना पकड़ेलो। देखै छै, अखनी अंगना देबे त मारते न कते को गोरे। कहिए कहिए, बड़का हिटलर भैया जे मकइ जोगै छै, कहिए हिटलर भैया छै खेते में, जो। अच्छा, ठीक छै। हां, जो। जाइ छियै। जो जो जो, भाग। चॉकलेट है तो बैग में खा लिया निकाल के। ठीक छै। हां, बिस्कुट चॉकलेट खा लो। हां, वाह, बीच में छोड़ा कतऽ से हमर आफत बनि गेल। फोन देखै छियै लगा के। वाह, फोन ओन लगै छै। आब इएह आड़ि धए लै छियै। ओन्ने बहुते लोगर छै, ओहि दए कऽ जेबै तऽ फेर कोइ ने कोइ रोकि लेतै। रातिए बाहर से एलियै हर, फेर छोड़ा आर मिलतै। कतेक कतऽ जाइ छह हिटलर भैया? आब कतेक हम मुँह पर जुबानके अथी करियै? आ से नहि तऽ इएह आड़ि धए लै छियै। हम भागै छियै एहि दए कऽ। बाप, हमरा देल जाइ छतै के। बाप, हाँ, दौड़े दौड़े थाकि गेलिया हो। बाप, कते दूरमे छोरी जाके बैठल छै। ए छोरी कोना हम समझा गेल रहियै, तू हमरा कोनो मोबाइलसँ फोन करिहे। हैं, आब तोहर बाप बियाह करतौ तऽ तू अपना बापके बात पर जे छै नहि जइहे। हैं, अन्हरी ढिठरी कए देलकै। ओहो छोरी परेशान छै, हमरो परेशान कए देलकै। ओ बाप, लगै छै हे उ लबका लहंगा चोली वाली वएह तऽ नहि छियै? हँ, वएह छियै। हँ हँ, वएह छियै। के छी? दिलवानी गे के दिलवानी छी गे आ रुक रुक हम देख गेलियो ओतऽ रुक गाछ में छानि में रुक ओतऽ हम आबि रहल छियौ आबि रहल छियौ गई हमर जान गई ओ वाह गई जान तोरा बिना हम नहीं रहल छियौ जान गई गई जान गई कतऽ चलि गेल चल ही गई गई हमर जानू गई गई वही लकवा वाला के गोली किया ने मारि देली कोई फुटा के गई भात में खाद मिला के दे देती गई गई मटिया के तेल दे देती गई तू अपना बाप के मटिया के तेल उझली किया ने मारि देली गई वाह गई क्या दिन रहली ससुराल में गई एके दिन तऽ रहलियै रे नहि नीक लगलो रे तोर दुला देखलको नहि रे गई देखलको गे टूट गई हमर जान गई काहे जा गई हमर जान गई हमर दुला गई कतऽ चलि गेल चल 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 चल। आब अलग तलग नहि एबै आब गामो पर नहि जेबै चल कतऽ जेबही चल अपना के दिल्लिए भागि जाइ छियै चल भागि जाइ छियै नहि जेबै गाँव नहि तऽ मारतौ नहि तऽ अपना अपना नानीए गाँव तोरा लए कऽ चलि जाइ छै हमर नानी गाँव बहुत दूर छै हँ, चल न हम नहि रहबो अपना गाँवमे चल चल ये से तऽ नीक लंका हम कीन देबो गे चल न रे देखै छियै हमरा खाना आर बनबै लए कहैत रे अंगनामे झाड़ू मारै लए कहै रे आ चल हम तोरा खाना बना के खिएबो पैरो आर जाय देबो पैर आर दुखाइ नहि ने छौ गे हँ बहुते दुखाइ छै बाप रे सुगा के या कनी गोदिए में लए लै छियौ चल चल चुप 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 लोग आर देखते किया करे छै चल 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 गई जान गए गई जान मन तो तोरा हम कलेजा में साइड के रखने रहूं 24 घंटा गई जान आब नहीं ने छोड़ के भागबी गए नहि आब नहि भागबो रे हे आब नहीं कान लोग आर सुनतो कहते दुनू प्राणी किया कानै छै कोइ पुछतो ई के छियै छोड़ा तऽ कहियै हमर दुल्हा छियै हम जाइ छियै अपना ससुरारि हँ केकरो नहि कहियै जे अपना आरके छै मतलब भागै पड़बै वला छियै अच्छा ठीक हँ छै नहि कहबै हँ नहि ककरो कहियै लोर तोर पोछि ले अच्छा उतार ने एते आ चल हिया तऽ उतारै छियौ एहि गाछ लगबै पहिला हवा लगा हँ, बैठ, पसीना पोछि ले गे जान देखऽ तऽ बाप रे हमरा सोना के एहन सुन्दर सूरत आ तब ओहि दतखेसरा मुनसा से बियाह कए देने रहै तोरासँ पहिले तऽ हम मरि जैतियौ तोरासँ पहिले तऽ हम मरि जैतियौ हमरा लगा तू नहि अयती तऽ एहन हमरा पता चललो जे तोहर बियाह भए गेलो तऽ बुझी हम ओ तऽ संजोग रहो जे हमे घर पर रातिओमे नहि खेलियौ अखन तक देखी ठोर आर सुखै छै देखी भुखले छियौ तोरा खातिर बैठ बैठ अच्छा बैठ बैठ हवा लगा ले ऐसे चिकन तोरा हम लहंगा टू पीस कीन देबो अच्छा चुप आब काने आरी नहि आब जेबै आब पंजाब चलि जेबै अपना आरके नहि रहबै गाँवमे नहि तऽ बुढ़बा बुढ़िया मारि देतौ अपना आरके काटि दाम पर देतौ। कथी लेबै चल ने बकुनियामे जे छै कि अजय दोकानमे कीन देबो केहन कीन देबो से बुझै छी आँय चल या हम बतबै छी कहले गई छौरी हमरा सँ प्यार कते दिन रहबे आब कुमार सोना के झुमका पहिरा देबो कान में किन देबो लहंगा तू बिसाजे के दुकान में किन देबो लहंगा तू बिसाजे के दुकान में कहले गई छौरी हमरा सँ प्यार कते दिन रहबे आबे कुमार सोना के झुमका पहिरा देबो कान में किन देबो लहंगा तू बिसाजे के दुकान में किन देबो लहंगा तू बिसाजे के दुकान में किन देबो लहंगा तू बिस किन देबो लहंगा तू बिसाजे के दुकान में किन देबो लहंगा तू बिसाजे के दुकान में रंग बिरंग के पीन देबो सलवार गे करत रहिया चौरी हमरा सा प्यार गे करत रहिया चौरी हमरा सा प्यार गे रंग बिरंग के पीन देबो सलवार गे करत रहिया चौरी हमरा सा प्यार गे प्रेगनेंट हेबही तऽ किन देबो नाइटी आज दोकान में छै सब रंग वैरायटी, तोहरा घुमा देबो बकुनिया गाँव में। किन देबो लहंगा टू पीस अजय के दुकान में, किन देबो लहंगा टू पीस अजय के दुकान में, किन देबो लहंगा टू पीस, किन देबो लहंगा टू पीस अजय के दुकान में, किन देबो लहंगा टू पीस अजय के दुकान में। पंचायत बकुनिया में नाम ही दुकान गे, जे जे लेबही सब रंग के सामान गे, जे जे लेबही सब रंग के सामान गे। पंचायत बकुनिया में नाम ही दुकान गे, जे जे लेबही सब रंग के सामान गे। ए रंग बिरंग के छै चमकौआ साड़ी, कर ले बियाह अब नहीं रह तू कुमारी, एहने लड़का भेटतौ तोरा गाँव में। किन देबो लहंगा टू पीस अजय के दुकान में, किन देबो लहंगा टू पीस अजय के दुकान। कहले गई छौरी हमरा सब प्यार, कते दिन रहबे आबे कुमार, सोना के झुमका पैरा देबो कान में, किन देबो लहंगा टू पीस अजय के दुकान में, किन देबो लहंगा टू पीस अजय के दुकान में, किन देबो लहंगा टू पीस, किन देबो लहंगा टू पीस अजय के दुकान में, किन देबो लहंगा टू पीस अजय के दुकान में। सुंदरपुर के हम हिटलर दीवाना, बकुआ में रखबो बना कह जनाना, बकुआ में रखबो बना कह जनाना। सुंदरपुर के हम हिटलर दीवाना, बकुआ में रखबो बना कह जनाना। गे मैंने जो बात अब नहीं कर तू माना, है तू बन के हमर जनाना, लह देबो तोरा हम सुंदरपुर गाँव में, किन देबो लहंगा टू पीस अजय के दुकान में, किन देबो लहंगा टू पीस अजय के दुकान। कहले गई छौरी हमरा सब प्यार, कते दिन रहबे आबे कुमार, सोना के झुमका पैरा देबो कान में, किन देबो लहंगा टू पीस अजय के दुकान में, किन देबो लहंगा टू पीस अजय के दुकान में। Presented by Ma Sharda Music. हमरा तऽ मोन नहि यऽ नानी गाँव जाय। कते दूरक देखले नानी? ए वाले देखै छियै, ए जे यऽ देखै छियै ओ गाँव? हँ, देखै वएह छियै। छियै नानी गाँव। आ पहुँच गेलियै नहि, अच्छा, बस चलू। 5 मिनट चलि जेबै। अच्छा, चलू। चलू आरामसँ आब चलू। तऽ बोल। हिटलर भैया जकाँ कत्ता रहत। नानी और छौ ने गाम पर रे? मकई काटऽ गेल छौ? हाँ, हमरा आरके जाइ छियै। देखै लड़की भौजी से बियाह कए के लावली हन। हाँ, भौजी तऽ बढ़िआँ छौ, आबै छियै घर पर स्वागत करबा। तऽ जल्दी आन भैंस सब। हाँ, कनि भैंस के धोइ के आबै छियै। नाना छौ ने? हाँ, नाना हत्ता पथरल ठीक हो। छै, हम सब जाइ छियौ गाम पर तऽ। ओहो जाइए वाला छा। जल्दी आ। लड़की भौजियो आयल छौ, जल्दी आ। ई देखै छी हमरा मामा के छोटका बेटा छियै, दियरे लगत इहो। हाँ, कनिया छियै रे, बियाह कए गेलियै। हाँ रे, भाई के बियाह केलियै, मारबो ई बप्पो बजियै। बियाह केलु, लव मैरिज कए के जा रहल छियै रे। तोहर माय छौ ने घर पर? मामी छौ ने घर पर? हाँ, सब छै। तऽ जो जो मामी कहिया कनि धूप अगरबत्ती ला के गेल, कहियो हिटलर भैया कनिया के लए के आबै छै, लड़की कनिया के लए के आरती आर उतारे जो। हाँ, तू हाँ, ई नहि कहियै जे भैया के लए के आबै छै, कहियै बियाह करलखिन दिल्ली में, दिल्ली वाली छियै। हाँ जो याद छै रास्ता रे, चलू ये यही राख चलू। देखियौ हमरा नानी गाँव में कते धिया पुता छै। अहाँ नानी गाम बहुते धिया पुता यऽ। हाँ, नानी छौ गाम पर कि नहि? कम छै। हाँ, लाओ तऽ ई हमरा बेदरा के। मामी के, हमरा मामी के बेटा छियै। बढ़िया बेदरा छै। चल तऽ बुआ, भौजी छा, भौजी लवकी भौजी, आबू आबू आबू। याद आ गेल दही जी भौजी के दही छियै। हाँ, इएह घर छै। याद आ तऽ बैठू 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 बैठू। एहि घर में कोई नहि रहै छै? नहि, ओ मामा के हम फोन कए कहि देलियै रहए, ई घर अपने लेल खाली छै, ई घर देखै छियै। हाँ, आ साँझमे सबके बिस्कुट खिएबो हम बियाह कए के एलियै हन। सबटा साँझमे जे जो ने, अखन तऽ गर्मी लगै छै, भाग ने गे, गर्मी लगै छै अखन। हँ जो, भागे जो। केकरा से लेने रहियै बेदरा? नहि रहै छै हमरा लग। ए केहन बढ़िआँ तिय भौजी छियौ बुआ रे, भौजी छियौ, भौजी छियौ। देखै छ, आबा तऽ आबा। आ कानिए नहि चिन्है छै कनि तऽ, आगरे तऽ हम बड़ खरबे रहियै, नानिए गाँवमे हम रहै छलियै। हँ, ई भौजी छियौ बुआ, देखै छी भौजी बढ़िआँ छौ, देखी तऽ। हँ हले दए ले, भौजी थाकि गेलै तऽ भौजीके घर ए भौजी घर खाली रहै छौ? आँय तऽ हले बौआ ले, भौजी तो थाकि गेल तऽ भौजीके सुता दै छियौ। चलू आबै घरमे, चलू सुति रहै छी। आब घरमे आराम करू, गर्मी लागि गेल। तऽ आउ बैठबै तऽ बैठो, नहि तऽ अगर सुतबै तऽ सुतिए रहू। तऽ देखै छियै मामा आर एलै कि नहि एलै, देखै छियै। 3 नंबर छै कनिया, कनिया मामा कहतै जे कनिया छोट के आशीर्वाद साथ रहा बाबू के। कनिया के मुँह देखबा, देख ना लग नानी आर अरे कनि अपना से बैठा के देखा देबह तऽ हमहूँ दिलचस्प। हे देखा कनिया के। बाप रे बाप, छै ने बढ़िया? हाँ, बड़ बुझि गेलियै। बढ़िया। पैसा आर नहि छै अखन तोरा, तू मकइ खेसै ला। हाँ, हम तऽ मकइ खेते में रहै छियै भरि मामा दिन। दारू आर पीने छै, बेसी काल मुँह नहि देखा दियौ, जाउ। कहा कुशल छ कनिया? हाँ, बड़ केतऽ बढ़िया जाइ- छै। केतऽ वाली अरे छियै? बियाह धर परी भए गेलै। कतऽ वाली रहतै? जनकपुर वाली छियै। जनकपुर? हाँ। लक क्या लेलियै ओ धरपरी भए गेलै, कुटुम्ब नहि मांगलकै, एके दिनमे छै, कहलकै बियाह करऽ पड़त। तऽ मम्मी कहलकै तऽ हमरा बाबू आरके कहलकै, सुनियौ कोनो ने खबर करलक तऽ हम मामी के तऽ बोला के आनि देब। बियाह धरफरीमे भए गेल रहै तऽ मम्मी पापा कहलकै जो नानी गाँव लए जाइ कनियाके, ओतै जे छै मामा मामी आरके भेटो करा दियै ने, नानी के छै गोर तोर लगबा दियै आ सवेरे घुरि जइहे। तऽ एहि बेर केना के तू बियाह कए लेलही रे बाबू? आ बियाह ओ कुटुम्ब नहि मानलकै। तू हमरा से पूछली रहा? पुछबै की, ओतऽ लड़की वाला मानबे नहि करलकै तऽ तें तऽ कनिया के लए गेलियै अरे भेंट करबै बाबू लए। कोनो रीति रिवाज बुझबही तऽ कि तें नहि? तऽ एलियै रीति रिवाज भेंट करै अरे हम जाइ छियै बैठबही आब। तबे तू भागल जाइ जाइ छी छियै। चोर नहि रिया जगह। कनिया से अच्छा, फोनो आबि गेलै। अच्छा, उठा कऽ देखै छी। हाँ, हेलो। हेलो। हाँ, हम बोलियौ। बकुआ वाला बजै छी। कतऽ से? अरे बकुआ वाला बजै छी कि अरुण बजै छियै यौ? हाँ हाँ हाँ, हम अरुण बजै छियै। अरे हिटलर बा झोबरा ओतऽ गेलो यौ। अरे हिटलर बा ओतै छै। हाँ हाँ, अरे दुनू गोरे साँझेमे आयल छै। दुनू घर एगो के छियै यौ? बाप रे बाप, हिटलर दुनू प्राणी एलै तऽ एगो के रहतै? दुनू प्राणी बिया ने शादी के लिए दुनू प्राणी कहिया भए गेलै। एगो बात करू, ओकरा अहाँ ओतै रोकने रहू, हम आबि रहल छी मोटरसाइकिल से, दू चारि गो बुढ़बा। मान स्वभाव के साथ रखने छी। हाँ, तऽ ओकरा कोनो दिक्कत नहि होत, हम आबि रहल छी मोटरसाइकिल से, पहिले हमरा आबऽ दियौ। पूरे अहाँके मान स्वभाव के साथे हम पूरे टोला के हम पार्टी दए के थाकि चुकी। ए बुढ़ भाग आदमी एतऽ हमर कान कपार छिला के मोछ दाढ़ी नीचा कए के चलि गेलै। अरे अहाँ एगो छौड़ी के लए के भागल छै ओकरा। चाहे मोछ छिला के आबू, हमर भगना नहि छियै यौ। अरे भगिना छियै तऽ हमर नाक कान काटिए लेलक, अहूँके ओहि गाँवमे नाक कान काटि लेत। ओ दोसर छौड़ी के लए के भागल छै, ओकरा अहाँ घेरने रहू, हमसब आबि रहल छियै 5-10 गो। अच्छा, कोई बात। ओतहि हम इलाज कए देबै हिटलरबा के। सब बियाह करनाइ हम छोड़ा देबै, हम आबि रहल छियै। अच्छा, हम ठीक छै, हम ये देखै छियै मामा की बोलै छलै ये? की बोलै छलै मामा? मामा कहैत रहै कि से फोन आयल छलै, तऽ फोन पर कथी करबै, बात बात होलै रहै। हँ यौ, शायद लगैए बाबू फोन केने रहै। की कहैत रहै बाबू ये? लगैए अपना आर दिया बुझि गेल। बुझि गेलै? हँ, एगो करू ने मामा के भेंट सेट भए गेलै, मामी आरके आबैमे लेट छै, हमरा आरके जायल जा। चलू ने। चलू, नहि तऽ फेर तऽ बाबू चलि जायत तऽ बुझू सब काम खराब भए जायत। हँ, चलू। बाप रे, बड़ खिसिया छै। हँ, चलू। चलू चलू। चलू तब, चलू। चलू तऽ आब तऽ नानी गाँव गेलियै तऽ आब कतऽ भए गेल? चलू, आब हमरा मौसी एहिठाम चलि जेबै। चल। मौसी एहिठाम चलि जेबै, चलू। चलू, मौसी एहिठाम रहबै। चलू, मामा लगै छै औंघाइ छै, देखै छियै मामा औंघाइ छै, जल्दी निकलू। हिटलरबा छी रे? हँ मामा। कतऽ जाइ छी रे? जाइ छियै, मयो कहने रहै कि जे एके दिनमे घुरि जइहे, लड़की कनिया छै, आन गाँवमे बेसी दिन नहि रखै लए। कतऽ तू भागि कऽ जेबही रे? भेंट हमरा भइए से ने गेलै। इज्जत लेलही। तऽ तोरा तऽ गोरो लागल यऽ से। उ गोर लगला से थोड़े होइ छै रे। नहि तऽ हमे जाइ छियै आब। कतऽ जाइ छी? अपना गाँव जाइ छियै। अपना गाँव हमरा से बगैर पुछले रे? काल्हि चौठारी छियै कनियाके, 3 दिन भेलै हन। तऽ एतऽ नहि कए सकै छी? नहि नहि, ओतऽ हमर गोसाइ खिसिया गेल, हमर खिसिया गोसाइ हमर बड़ तमसा छै। अरे ओ चलि देली। जाइ छियै, बाबू कहलकै चलि आबै लए। बाबू कहलको हमे की छियौ, चल घुर। हे मामा एना नहि करा कनिया हमर एखन नया छै चल घुस अंदर घुस। कनिया हमर नया। हम सब बात बुझै छियो। की बुझै छह? चल घुस अंदर घुस भाई। चल चल बाबा घुरि के जाइ छी चौक पर जाइ छी बाबा। कतौ नहि जाना है तो बाबू घुस। नहीं नहीं मामा गोर लगै छी चल जा। नहीं हमरा गोर लगना से नहीं है। नहीं मामा चल जा। नहीं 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 चल जा। हाँ मामा बंद नहीं कर खाओ। नहीं नहीं हमें नहीं। अखने जे तोरा बाबू के जे फोन आयल रहो कानै छै की बोल त अखने जे छै कानै छै देखै छ से तू कहली जे हमें जे बियाह तू जे कहली जे हमें बियाह करके एलिए। हां ओ मामा हम की करबै हमर बाप कोई की छोरी से बियाह करे रहा। तोरा हम नहीं छोड़बो हमरा इज्जत हमरा बहने के मिट्टी में मिला देला रे। ए चुप रे तोरा नहीं छोड़बो आए। ओ बाबा तू करिए लाग रहबी रे। अब हम तोरा नहीं छोड़बो आए। हम जाइ छी हम जाइ हम ते कहलिए हमर बगना एलिए हम मार तू जे छै ना चोट लगे छै बाबा आओ चुप चल तू जे छै कहली हमें हम जाइ छी मौसी हटिन हमें बियाह करके एलिए रे। तोरा नहीं छोड़बो आए। कनिया के सामने बेइज्जती करे छै हमरा मारे छै हमर कनिया की कहते? कनिया कुछो को हमरा आर के मर्यादा रखली रे। फिर तू कनिया के पकड़े छै हमरा आर के नहीं छियै कोई रे। ए हमर कनिया छियै। तोरा आइ नहीं छोड़बो। कनिया छियै। तोरा आइ नहीं छोड़बो। आइ नहीं छोड़बो हमे। कनिया कानै छै। कनिया कानो या कुछो कानो जैसे हमे खिसियाइ छै। हमे आइ तोरा आर के नहीं छोड़े वाला छौ। हम अपना बहने सबके फोन करे छो। ओ बंद नहीं करागो। तो बंद हम करबे करबो। हमें खाद छोड़ नहीं देते हाथ कट जेतो। बिजली में सट के मर जेबो। मर जो बिजली में सट के एहन भागना से बाज रहा। हम कृति कुमारी बोलै छी। एक कॉमेडी नीक लगल हैत तऽ लाइक सब्सक्राइब और कमेंट जरूर करब। प्रणाम। जतेक मैथिली कॉमेडी देखैवला श्रोतागण छियै सबके हम कोटि कोटि प्रणाम करै छी। हम हिटलर दीवाना। अखन कॉमेडी देखलियै जे आधारित छलै जे एगो लड़का जे छै मतलब कोनो लड़कीके लऽ कऽ जे छै फरार भऽ जाइ छै। तऽ अगर कोइ भी लड़की छी तऽ एहन काज नहि करब जे भाय बाप आ समाजके सबके प्रतिष्ठाके नीचा करि आ कोनो लड़काके साथ भागि पड़ा जायब। अगर कोइ लड़का भी छी तऽ ओ भी एहन गलती नहि करब जे केकरो बेटीके केकरो बहिनके लए कऽ भागि जायब आ केकरो जे छै मतलब समाजके अन्दर प्रतिष्ठा नीचा नहि करबै। तऽ जे केओ भी छी सबसँ हम कोटि कोटि प्रणाम करै छी आ रिक्वेस्ट करै छी जे समाजके अन्दर एहन कोइ भी गलती नहि करै जायब। अगर ई कॉमेडी अहाँ सबके नीक लगल हेतै तऽ लाइक सब्सक्राइब कमेंट जरूर करबै। जय मैथिली जय मैथिल। प्रणाम।